देखथिन तऽ बाबू हिनकर बेटा के एक गिलास पानि दिस ने हमर हाथ के पानि नहि पियै हन आ नहि हमरा ढंग से बजबै हन। तोरा दुनू में कथी होइ छै सेहो बात हमरा कैला कहै छै? हमरा की पता कैला उचारा ओना करी, सब दिन से उचारा बदमाश के बदमाशे रहि गेलै। तऽ हिनका नहि कहबै तऽ केकरा कहबै हम? समझेब बुझेब अब हम कत बाबू कनी मनी पैसा लाबा तऽ पॉकेट खर्चा। कतऽ चलि देले छै? सब बात तोरा तू कथी तकै छै? कतऽ छियै? गे सिठी बिलाय गे, तू कैला हमरा बगोना तकै छै? देखो हौ केना बजै छै, सीधे हम थूरि देबै मुँह कान। रे रे रे, ठीक है तो कहो कनिया बाप के गाड़ी में ठूरा के नाम ले गेला मुँह, गेला मुँह लगै छै हमरा जोरा। मुंह लग बढ़िया बात नहीं कह सके। कथी बढ़िया बात, ई बढ़िया बात के तक भगले कि नहीं भगले? देखी पूछ देखी देले कतऽ छी तऽ ओना कहबै। तू कैला पूछै छै हमरा? हम नहि पूछब तऽ क्या पूछब? हम घर वाली छी तऽ हम पूछब। अलुआ के घर वाली सार मन से होइ छै घर वाली। ओहि दिन हमरा बहुत मिस्टेक भगले जे खराब चश्मा पहन के सार हम तोरा देख लेलियो। कहीं बढ़िया चश्मा जे हमरा तू पहन ले तऽ सार तो हमरा घर में ने काम काम करते कौआ जका। देखथिन बाबू, सुनै छी नहि हम कौआ छियै। चुप न कनिया, कथी तो ओकरा जने मुंह लगाबै छै? उचारा तो बदमाश हेबे। हाँ बदमाश छियै, माथा पर तऽ सार देले एकरा। कथी रह सुगा देने कथी नहीं कर बाप मतारी से। रे हम चटलियो तू अपनो तो गेले देखे के लगी। लेबा लेबा ढेवा लेबा चलू हम। डौआ कनिया से मांग ले, हमरा ला डौआ नहीं हो। आ कतऽ देती से ढौआ? ओ, ये बार बार देखो है। रे कथी रे कथी? कैला ओना करे? देवा देवा कि नहीं देवा? रे ढौआ हमरा ला नहीं कनिया। आबे दे हमरा साँझ में, आबे दे दारू पी के सार दुनू के हम पंगबो। देखै छथिन बाबू सिक्का पर चढ़ा देने छथिन। ए छोड़ कनिया, ओहने बदमाश सब दिन से नहीं ओहने बजैत रहे। जा तो अपन भनसा भात कर। काने जा तो अपन भनसा भात जा, हम अबै छी मुँह कान धो कऽ। स्टॉप। ई नंबर लिउ। कैला? लिउ ना नंबर। हम नहीं लेबे केकरो नंबर। नहीं लेब नंबर? केकरो नहीं, हमर नंबर लिउ ना, रात में टाइम मिले तो फोन करब। अहाँ हम उ काम सब नहीं करे छी। गए। कथी कहलिए? ल ल ल ल। कथी कहलिए? ल ल। ई नंबर लेब की कपार हाथ फोड़बै? नहीं नंबर ल लेबै। दिउ। लेकिन एकर ला के हम कथी करबै? हमरा मिस कॉल मारब। सब कोई घर में सुत रहत अब रात्रि पे रात्रि, ठीक है? हाँ। आ ई बात केकरो से कहि देली ना तो देख लियो हमरा चिन्हबे करै छी कि हम केहन नंगा खानदान के छियै। ए नाका नोकर नहीं, जेहने कहै छी ओहने। हाँ हम जाके फोन कर देब। फोन करबे करब। चलि गेलै बाकी नंबर लगा हम कथी करबै? ए केना फेंक देली गा? उठा नहीं तोरा केहन लफंगा है। नंबर फेंक देल तोरा काट देतो मार देतो, तू असगर जेबी त जल्दी उठा ना। वाह हमरा कैला धरा देलकै? हम अपन बाबू के देखा देबै। नहीं हाँ, कोन चल अपना चल, मम्मी आर के देखा भैया देब। से फोन करबो। दीदी एमे से कनका पानि धऽ दू ताहिमे आरो बढ़िया से उ अथी सब हटा दो। ठीक है ला। बाबू तू जे कहै छौ ई ठंडी भैया वाला सब पेन पेन के काटेला, देखू तऽ एरोप्लेन जकाँ खाली खाली लगै छै। किन देबू, किन देबू ठर। किन दी। सुन ना। हाँ। काल्हि चलिहे बाजार, जैकेट हम किन देबू तोरा। नाश्ता बनलै? ये बनैबते छी लेट भ गेलै त कथी कहै छी हमरा? है तेरी के एते देर से नाश्ते बनी हो। नाश्ता के छोड़ा ना, हम त कहै छियो भैया विदेश चलि गेली ना, हाँ। ई सब जतेक ढीला है सबके सार के फिटिंग करा लै छी। होते जो करवा ली है। हे? एकरा बढ़िया से फिटिंग करा ली है, बुझली? हाँ। दर्जी वाला जो आ कही है निमन से कर दिया लागी। आ दुनू बाप से तो पात्रे छी, कभी तू घुसिया जी है कभी हम घुसिया जाए। हैं? पूरा ठंडी कर देता। कथी भेलु? अरे ये कथी भेलु किया? कथी भेलु ना मम्मी रे? हम पूछो ना। ए पूछियो ना। असगरवा नहीं भौजी। कथी कल के असगरवा ये? कथी कल लगा गो ये? लुकिया बाजू ना। कथी कल के? कथी ये पेपर में? जबरदस्ती धरा देलकै। ये दया दीदी नंबर देले है आ ये मोबाइल नंबर है। हाँ कथी कहल किया? साँझ में सबे कुछ सुइत रहता तो मिस कॉल मारिए ना काट देबो। देखी ई कोढ़ीबा सब छोरी के ये ने करी है, रास्ता पर चलित आदमी की नंबर दई हब। एकरे आ द्वारा नंबर लाउ इधर। लो ओए कोर फुटा चलते कोनो छौरी ना निकले है डर से कि जाने के लिए क्या नहीं मार पावला। लत रे, लत। तोरा जितना जितना कहै छु तितना तितना कर, ठीक हौ? हाँ। रे लाने नहीं पढ़े जाने हमरा पहले तू। ए पढ़ल जेते त चश्मा छोट हो जतो पढ़े में। बाबू डाल कर दो ना नंबर। नंबर का का दो एहन एहन गरियाओ जे बाते छोड़ दियो। गरियाबै न सार के बोलबाबी आई आ आई ये पिटबी सार के एकरा से बोलबाओ ना पहले। हाँ। भल्ले बजा के आ पिटते। हाँ दीदी सही बात कहै छियै, ओइ सुखलैया के देखै मारते मारते बहू के ओहन कह देने आ दोसरो छौरी मौगी के तकने फिरे। हम कहै छी कन्या घर वाली जब घरे में त बाहर छोरी राखे के कोन जरूरी है? अखनी के ने जा था हवा अखनी के जमाना बहू रहे घर में आ नर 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 लाइन मारने फिरत रही सुंदर सुंदर छौरी के। अरे वाह अरे वाह, है कन्या कथी बाजै छा तू सब? अरे आ तू कथी कहै छी? बंद करही, बंद कर नहीं। बाबू कला बंद कर देती से कहूता नहीं, डायल करवा दियो लगा के फोन। है तू सब सनका छा, सनका बदनामी होतो एना में, बात बुझा ना तू। कथी के बदनामी होते बाबू? हे आ भग- जाय दिन जे हिनकर बेटी के जब फंसा देते गांव में तब नहीं होते बदनामी। बोलै है बोलै है बोलै है। कथी कही? कहियो ना हमरा घरे क्यों ना भैया आबऽ लगी। हेलो, कहली चिन्हली हमरा? ए चिन्ह लेली। कहली आइ हमरा घरे कोई नहीं ही रात ने आयब, सभे कोई चलि गेली बरियाती में। हाँ बियाह छलियै दीदी के। अब आय? अच्छा ठीक है आयब, हम ही खाना बना देब। 8 बजे आयब, 8 बजे। हाँ होते ठेके 8 बजे। दियो दियो मोबाइल। भौजी 8 बजे कहली आता, लेकिन उ कोई हम अभी ते आयब। अभी औरो बढ़िया सार के अभी मार रही ये यो अभी तो फिर धरफड़ी नहीं भ जाए सब गोरा दीदी हे तोरा सबके जे मन हो से करा, बाद में कुछ होतो तो हमरा नहीं कहिया। क्या बाप है ये? तोरे जूता से सार के ज्यादा चोट लग। अहाँ सब छोलनी उठाओ, झाड़ू उठाओ, जे जे उठाओ उठाओ, सब गोरा रेडी रहो, हम तैयार होइ छी। ले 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 नुकाउ ना दीदी नुकाउ ना। ए लाबो त कन्या जल्दी ले ढोर भरल हमरा। बाबू हमरा आशीर्वाद दा। खुश रह। तोर बेटा युद्ध लड़े जा रहल हो। कतौ जाइ छै? सारी कत्तो से हमरा टोक दे छी ओ बाहो बाहो, बगैर टोकले ई सार के नतनी के पेट न भरै। रे त सही बात कहू, कतौ जाइ छी? से तो हम बुझै छियै हमर जतरा बिगड़ जाए, जइया जइया ई हमरा टोक दिए सार कोनो खटपट भ जाए हमरा। आइ रे तू एहन कोन काम कर जाइ छै से तू आइ हमरा से आशीर्वाद ल के जाइ छै? हमरा तो लगे तो कोनो महान काम कर जाइ छै। उहे बुझे ना, उहे बुझे ना कि तोहर बेटा महान काम करे जाइ छो। आ देखियो हो गांव में तोहर नाम चल। ए एकरा बुते महान काम होते। माय के my. तू केला बजै छै, तू केला बजै छै। रे छोड़ दे दही। तू केला बजै छै। उठ करिया तो उठ। तो कैला बीच में बोल दे छै एक। एकरा मारलियो ना, एकरा मारलियो ना, देखियो हमर काम नहीं चले रे बदमाश कहा के। आशीर्वाद दादा ना। रे बात कैला से तोरा आशीर्वाद जाइ छी हम तो। तो कैला ओकरा बीच में कुछ बात दे छै करिया। बाबू हम नहीं बजबी त के बोलतै? जा उठ घर में जा तू। मरकी वाला काम कर जाए, कोनो काम नहीं कर जाए। ओए बे एक नंबर के गुंडा बारा टोक दे छै तू। हम बूढ़ बाबा के नहीं बजे छी चाहे छी हमरो तारा कुछो कहि दे तै दुआरा ई जाई फट फट बजे जा तोरा सब के वादा। सजनी मेरा उस प्यार है, मिलने को दिल बेकरार है। केना नहीं देखाया? देखाय है। तब कैला पूछी छियै? कहली खाना पीना खा के लेकिन आ हाथ से खाना हम खैलू ना भी तैयार। अब आओ। ए ए मार साके। ओ कौन चक्कर में फंसा दो क्यों दादा? ए बाढ़ एकरा उल्टा बाढ़ बाढ़ नहीं है। ए तोरा बाढ़ गलती गलती उल्टा बाढ़ बाढ़। चीनी चक्की तो चीनी चा सार दोसर के घर बुझी चाही। सीधे केकरो धिया पुता के तू फोन नंबर देबी? फोन नंबर गलती हो गेली। गलती ऐसे भऽ गेलै। सार के अतरी काढ़लू। छोड़ मन तो है मुहे मुहे पर मारते हम खाली मन न करे कर के। इधर आ की करबा कन्या एकरा? कुछ नहीं। गोर लाग, गोर लाग दीदी का। लागले कि नहीं लागले? दीदी दीदी ए गोर लग छी दीदी। आ भेले रक्षाबंधन के समय में सार राखी बना के जाइए। हम अपने मने चल अभी। अपने मने राखी बनावे। राखी बनावा। गोर लगे छी जायदा। तू यह काम सब कर छी? अरे तू गांव में एकरे नहीं तू कते के हे कन्या कते आदमी की इशारा अहिना करै छै। छोड़ देली, छोड़ अहिना। देली, अरे मार में छोड़ देली। उठ बैठ, उठ बैठ, कान पकड़ के उठ बैठ कर जल्दी। हाँ हाँ अहे हीवा जेने आइली गाना गाबते ओने गाना गाबते घुर के चल जा उड़ते पैर। साजन मेरा सार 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 दोसर के घर बुझले। अब लाइन मारे ले। कोई कुछ कहतो तो घरे आके कहिए सार के फाड़ देबी एके बेर। आया ठीक है। आ तू घूम जाय छी होना के लगी। त घुमू ला नहीं जाओ। बाबू के हम बात करी, घर से बाहर नहीं निकलो बेटी चाटी, ओने ओने गुंडा बारा के चलते। ए ए छौरी जरे कामी ना जा तुम ना घर। त कथी है एकरा चक्कर में बिगड़ी छै। संगी साथी रहे त नहीं जाए है। बात खत्म कर, छोड़ो। ले। मन लाग जा, जा, में जा, सधर बड़ काम छोड़ो। कर, जा, जा। हम जाइ छियै घरे। चल आऊ